चलू रसे रस आब चलि एलियै इएह घर छी हमर बुझलियै आँय हाँ घर कनि लोहेरिया के जायब कनि मुड़ी के नीचे कर कनि अहाँ खड़गर छियै ने ताहि दुआरे घर थोड़ा अजीब नहीं है अलग है अच्छा अजीब घर नहि है तऽ अजीब घर है ने हमर अलग अच्छा घर है। हाँ बाजार के घर नहीं ना है ई। ई चौक चढ़ा का घर है, चौराहा पर का घर है। चलो मैं आगे मैं गे मैं हाँ कोई नहीं छै अंगना में लागल छै। किसको बुला रहे हैं? माँ को बुला रहे हैं, माँ है ना हमका। हाँ, माँ को बुलाते हैं। मैं कथी लग गदा करै छी ई के चोर ई तू कुछ बुझे नहीं छी गे? ई के चोर? इहो ने देखै छी तू कपार पर के छियै। टोपी देखै छियै ओकरा से बियाह केलही? तऽ बियाह करलियै ना, पटना से आनलियै एकरा बियाह कए के। आब की करबै गो? देखै छी कते फिट फाट छै कनिया हमर, केहन सुटेबुल छै। मगर देखै छियै ओहिना कए लेली, चलि एली मंदिर आर मे केली? हँ मंदिर मे केलियै तो कतऽ करतियै? डरे कपर जारी। ये कुछो नहीं बोल रहा है, हमको कह रहा है। हाँ तू एकर बात नहीं बुझेगा। मैं आगे कभी ने कपार फाड़ लेली, दौड़ा लोढ़ी सिलो डाइन के ओहे ना हमरा आर के उ कहै छै डरिया पुकी की पैर छै जे पड़ी छै ने गे। कुछ नहि फुरै छै। कथी लए नहि फुरै छै? फुराबी ने आ पुतोह एलो अंगना मे तैयो। ए, मन मे सोचने रहियै 10 लाख टका नगद लेबै, एकटा मोटरसाइकिल गाड़ी लेबै, एक भरि सोना लेबै, बस पलंग पलंगड़ी और लेबै सेट। की कह देलकै गो हमरा तऽ सोचे दे यार, हमरा जानी ये क्या बोल रही है? ये वैसे बोलता है, इसको बोलने का ढंग नहीं है, हमरा से बात करता है ये। ये दहेज लेना चाहती है। हाँ दहेज नहीं मांगता है तोरा से, हमरा से मांगता है। गो बाप मैं अब बुढ़ा देला हमर, तू मन के ललसा हमरा मने में राखि देला। मैं के गीत तीत गाबी ना के? बाप के हुरिया गीत गाबो, मन के ललसा तऽ हमरा पूरे नहि भेलै। गीत गा के की करबो? जोर रही है घर ललसा कथी? जो घर में रही हम तऽ जाइ छौ निकलि गेल घर से। अगो बा दुल्हन धीरे धीरे चलियो श्यामलाल आंगना, दुल्हन धीरे धीरे चलियो श्यामलाल आंगना। एहि घर में ढुको यार, रूम लेगा बढ़िया है ई रूम। वो छोटका भाई का है। मैं हला गुला नहीं करिए। नहि फुरै घर में तऽ। काकी गोर लगै छियै। बैठक कनिया, निके रहिया, बैठो बैठो। कहलिन किया उदास छल? की कहबो कनिया, घर बात ककरा कहबै? बड़ टेंशन भए गेलै हमरा काल्हिसँ। सुना तो ना। नहि खाइ छै नहि पियै छै कनिया, भरि राति सुतलियै नहि ओही टेंशन मे। हे गांव में हल्ला भेल छी, गांव वाली के का गांव वाली काकी के बेटा से एगो लऽ लैया उठा के। लाभ न हिनही कहथुन कनि भर के हिनाई भेलै। हाँ आ बेटा छलै ने। पैर छबो ने केलियै कनिया, निकलि गेलियै ओही टेंशन, भरि राति नहि सुतल। ओहि घरे में घुसल है गेंगा। बजेबो नहि करै छियै हम कनिया। कहने रहियै कि 10 लाख टका नगद लाबै, एकटा मोटरसाइकिल लाबै, घर सोना ले आ बस पलंग वाला पलंगड़ी आर लेबै। कनिया सब मन के ललसा मने राखि देलक। कहै छलै कि पड़ी छलहुँ, मतलब नहि रहब जो। सुनत ना हमरा कनिया ई कपार घुरघुरा गेल छै काल्हि सब, जे दिमागे ने काकी, काम करै। अखनो किछु नहि भेलै। बेटा जे अंगना में न रहतै तऽ ई मौगिया के पठा दिया तुरता। हाँ भगा दे। भगा हम अपना गांव में, हम अपना नहिरा में से हिनका बेटा के नीक जकाँ बियाह करा दै छी, खूब सुंदर लड़की। ओतबे नहि कते 10 लाख कहलथिन ना? 10 लाख कर एकटा मोटरसाइकिल, एक भरि 10 सोना। लाख के कहे हम 12 लाख रुपया हिनका दिया देबै आ उ गाड़ी घोड़ा, दीवान, पलंग बॉक्स वाला आ तकरा बाद फ्रिज कूलर सब एहि फटक वाला घर में ढुक जतै। गैसो माने देतै, दू चूल्हिया गैस सिलेंडर। उ सब तऽ छोट चीज भेलै। एहन भनसा। टेंशन किया लै छथि? खाली तैयार होत न एहि धोची के घर से छुछे निकाल एलै कनिया, छुछे कनिया गेलै। एँ झोटा धऽ के निकाल देत आ तकरा बाद हमरा से भेंट करत। बेटा के नहीं बियाह होतै, बाप रे घर हिनकर भर जेतै। हाँ छोड़ो छै बकले ले बुझला। हाँ मने कोनो चलि जेतै ने। हमरा तऽ डर रहे काकी किछो कि कहीं छोटका बौआ ना हिनकर उठा के ले अलै ना। नहि, बड़का जटका बेटा, कोनो जेटका बात के नहि। मन सहमता रहै कोना। छोटका के 2 साल बादे करियत हे, पहिने बड़का के कॉलेज सोच बुझिया छै ना की तऽ करऽ पड़लै ना। करऽ पड़लै ने, पर जटका करबै तब ने छोटका। हमरा पर भरोसा छै ने हिनका। तोरा पर कनिया बहुत विश्वास, बहुत नीक, तऽ कते नीक छै कनिया। काकी, गाँव में हमरा- कोनो पैंट लगा दे हमरा कुछो ने। काकी हम ओहने छी आ भर गाँव के कहने छी, गाँव में हमरा लोग सब चिन्है छै। बड़ नीक आदमी, बड़ फलाना के दिलदार कनिया बड़ आदमी। नीक बुझबे करै छथि। सुनत ने जाइ छी कनि खुरपी छै। खुरपी जे ने ओहिठाम बाड़ी में छै, लए लिअ। ठीक छै, के लहसुन कमाबऽ के छलैया तऽ हाँ, तऽ कहलियै जाइ बाड़ी छी मे- गाँव वाली काकी से लऽ लै छी। कल ल। हाँ। ओहिठाम भोरे मुँह हाथ धोलिया राखि देलियै। ठीक छै। ओहिठाम छै पेड़े पर लए लेकिन एहि बात के ध्यान राखिह। कनिया। हाँ। एना सुनू ने। हाँ। छौड़ा कोनो चलि जेतै ने, हाँ। खर्रा लए लेबै, छौ। खर्रा से झाँटि सुनत कऽ ना, छौड़ा के घरे में रह दिह, मौगिया के बजा के, हाँ ओकरा काम में सिखा उखा के कौना भगावत न। हम छी तऽ हिनका बेटा के दहेज नहीं मिलतै आ दीवान पलंग केहन छ काकी जाइ छी लेके ओकरे से कने करा दियौ की। हाँ। सब चीज दिया जाइ छी काकी। एकरा तऽ कोनो भाषा मारि कऽ मिला देबै, देखावत न। खाइयो लए देबै, खाइयो लए देबै। ठीक छै, खर्रा लए छियै लेबै। तऽ की? खूब नीक रह कनिया, ध्यान दिह कनिया हमरा पर। भए गे गे मैं उ के रहो गे मैं? ओ नो आगे के रहे कोई टोल पर बेटिए पुतोह होइ छै। ओहि बेटी पुतोह के तू टोल पर आके नीक से चिन्है छी तू ओकरा? बड़ बढ़िया आदमी छै, नीके घर के बेटी छै, बड़ी खानदान घर के। हमरा तू कहै छी हमर छोड़ा बकनेरा छै, लेलटा छै, ओकर बात बुझबी ने तो तू ओकरा बैठैयो ला नहि देबी। आ चुप। मैं नीके कहै छियौ। खूब नीक, भाग जो जो हमरा से जो। गोबा ओकरे ना कहै जे कते गोड़ा कनिया को भगेलकै य, सत्यानाश कए देलकै य उ। अरे जबी ना हमरा से उठबी कि नहीं उठबी? ले तू तऽ हमरा खर भर ने नीक सहै कहै छियौ तऽ हमर गप खराब तू लागै आबै छै छौ। हमरा झरकी उठै, हमरा कपार और गुरगुराइय। जो सजा से जो। खराब लागै छौ। जो भाग हमरा सजा से। कनिया, ये कनिया, एना आब बाहर भए कऽ। कहाँ उठै छै? कोन हालो हालत से एकरा हम निकालबै? हमरा एकदम बड़का टेंशन भए गेल यऽ। कनिया, कनिया, एकदम आबऽ ने, निकालि कऽ निकलि कऽ बैठक कहै छै तोरा। हाँ मम्मी जी बोलिए। धामाइ सिना जे चलि एल हँ, बैठऽ ने कहै छै। हाँ ए, बोलिए। एना सुन ने। हाँ। तोहाँ आइ भल चाह तऽ तू चलि जा घरसँ। ई कोन काम करै छलै बुझलह? तोरा एहन देखै छियै, हम कहै छियै एहि घरमे थोड़ा पटना के होटल में प्लेट धोइ छलै ई। जानती हूँ मैं मम्मी जी। हाँ। हाँ। एकर बियाह हम केने छियै, एकर कनिया या विदा भए कऽ आबै छै 2 घंटा में चलि एतै। एहिसँ बोलू तू पहिने निकलि जा। तेहन नटीन छै एकर उ घरवाली जे तोरा बड मारि मारतऽ। से बोलू कथी लए एहन चिकन छै, चलि जा। अच्छा हुआ मैं बच गई, मैं अपनी सौतीन की शक्ल बिल्कुल भी नहीं देखना चाहती हूँ, जा रही हूँ मैं। ना चलि गेलै। आब 10 लाख आ मोटरसाइकिल, एक भरि सोना, बस पलंग और आब लेबै छुतहर खापै सब। नहि तऽ बाप रे बाप, हमरा तऽ आइ 2 दिन लऽ कऽ आइ हमर माथा कनि हलुक भेल। भनक गेलो भनक गो बाप, ओ टेस्ट मार लड़की हमरा घर में रहत बिका जेतियै। ए काकी। हाँ भन आला कनिया तोरे जाइ छी, बैठ बैठ। गोर लगै छी। खूब खुशी रह। केहन छथि? भगा देलियै कनिया। ठीक है। ए, हम एते देरी तोहर गप सकन भए कऽ हम सुनि लेलियै। वाह, एना बड़ नीक सुन ने। केलहुँ। हाँ। भगा तऽ देलियै। हाँ। आब ओकरा से गप करियौ। गाँव वाली से? हाँ। काकी ओकरे से कए लेबै हम ओकरे। गप तऽ कैलियै, लेकिन बात एहन छै कि ओ कहै छै कि पाइ कौड़ी, हाँ, पाइ कौड़ी नहि देतै, कहै छै खाली लड़किए देतै। पाइ कौड़ी ना? ना। गै, एहन लबरी तू केना के फुटानी वाली भेलै? एहन ना। चिकन कनिया के हम भगा देलियै। काकी लड़की नीक छै, बड़ सुन्दर। बड़ सुन्दर। तऽ वएह कहै लए आयल छलियै ने। फुटानी वाली नहि चलै। कहि दै छियै। ई तऽ नहि हमरा राखलक घरे कने घाटे पर। ओहो तऽ वही ना आयल रहे, ओहन लड़की आब हमरा हेबो ने करते उ। की करतन दान दहेज लेके? हम लड़की से सीधा बियाह करा दै छियै कह। बाबू सब गई फुटानी बाली गे। गे, हमरा तऽ तू कतौ के नहि राखल हँ। ना काकी, लड़की नीक छै, कह लेत ना बेटा के बियाह। पैसा देते, हमरा मन छै जे दुनू बेटामे एकदम गड़गड़ेबै। तब छोटका के लऽ लिहऽ तऽ दोसर जगह, आ ई बड़का तऽ सीधा नहि। सुढंग छै ना। नहि, हम ओकरो लेबै 10 लाख। तब नहीं हेतन काकी, तऽ जाइ सोनो छियै। लेबै, मोटरसाइकिलो लेबै। तऽ जाइ छियै हम की। पलंगड़ी के सामान सेटे लेबै हम। जाइ छियै तऽ गोर लगै छियै, कहली काकी जो बा, के हमरा कहि दे। चल, जो, जो, हमरा जो बा। ठीक छै। इहो आयल हमरा एकटा ई बड़का टेंशन हमरा दए देलक लबरी। मैं गे। दुनिया भरि के कान फुसकी छै। मैं। आँय? की भेलो? नहि किछु। कनिया हमर कोना गेलै? रौ कनिया ओते मार लड़की रहतो, ओते सुन्दर, हमरा तोरा ई गरीब घरमे ओकरा देखलियो गेलो बाहर भए कऽ, छोड़ा सब पाँच सात टा मोटरसाइकिल लगेने रहे, लेलको आ भागि गेलो। भाग गेलै? हाँ, भागि गेल। आ ई के रो? अखनी गप ककरा से तू करैत रही? एगो गाम टोल पर के। माय गे। बौआ रे। हाँ। ए बैठ। अच्छा, भौजी कहाँ भौजी? चल बता के ले चल चल, बता। अरे तोरा के तो बड़ी दूर से आनने छियै, चल। छै संसार में कोई अनकर बुद्धि में पड़ना से हमर घर नाश बिगड़ि गेल, नाश भए गेल। आ कते नीक कनिया छलै, हम बेकार भगा देलियै। ई लबरी हमरा की कहलकै, हम तऽ 12 लाख टका दिया देब आ लड़की नीक देब। हम कहलियै छोटकामे 50 लाख लेबै, एकरामे 12 लाख लेबै। 10 लाख कतऽ केने रहलियै, ने घरे केने घाटे। कनिया बड़ नीक रहै, बेकार हम भगा देलियै। अनकर बात आब कहियो जिंदगीमे नहि सुनबै। कान अपन कान अपने हटै छै।